बाप रे। हमर बेटा देखिए या बाबू जाइ छियै भैंसर वाला जरे बकलला दोसर गोला कोख में जन्मे से नहीं भेलो। कते सुंदर अहाँ के लड़का छै, देखियौ तऽ शांत सुशील नेक। उल्टे सोचि रहल छियै। एते धन जे देखै छी दीपा कोई लूट लेतै रे महग सोजगर। से तऽ छै सही बात, तब सोच अहाँके ठीक अछि काका। सोजगर हाँ बांस का सब कोई काटे छै रे दीपक, सब धन बर्बाद भए जेतै। अच्छा अच्छा चुप रहू चुप रहू, नहि कोनो बात, सब ठीक भऽ जेतै। ओ समय अनुसार सब बदलि जाइ छै, ठीक भऽ जेतै, सुधरि जेता अहाँके, ओहो ख्वाहिश पूरा भऽ जायत, टेंशन नहि लिअ काका। हाँ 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 भऽ जेतै भऽ जेतै भऽ जेतै। तोरा मुँह में चीनी जाउ रे। बुझाइया यौ काका। ठीक छै ठीक छै, चलू तऽ चलू चलू चलू। अपना गाँव में एकटा मुसहर के पेट खराब भऽ गेलै, ओ गेलै डॉक्टर साहब लग में, डॉक्टर साहब लिख देलकै तोरा लेटरिन दाँत हेतौ। एलै घर पर नया नया बियाह भेले रहे, कन्या कल के हे गए केहन पैरे खुरे लागे, आइ तक एक्सरे सुनने छलियै, खून जांच सुनने छलियै, बता ई कोन जांच जे डॉक्टर एना एना लिख देलक। ओहो कहलकै दैबा हो दैबा कोन बीमारी भऽ गेलै। जाके गाँव में बुढ़िया सबसे टोल में बुढ़िया सबसे पूछने फिरे, ये काकी देखिन हुनका जात के कोन बीमारी भऽ गेलै, डॉक्टर ओना ओना लिख देलकै। बुढ़िया सब कहलकै धौ ई कोनो बड़का बीमारी नहि होइ छै, एकटा छोटका मटकूरी देबै बौआ एहिमे पौर देतै आ दऽ देतै डॉक्टर बा। ओहो बुझलकै कोनो विध होइ छै, भोग तऽ नहिये चलि गेलै कुम्हरा आइ और एकटा छोटका मटकूरी कीन के लाबि कऽ नुहरा लऽ कऽ धो मजि के देलकै घर वाला के, लिअ एहिमे पौर दियौ। घरो वाला के पेट खराबे रहे, घर वाला दू बेर कहलकै फुच फुच, मटकूरी तऽ हाउसफुल भऽ गेलै। कनिया के आनि के देलकै लिअ, कनिया कहलकै मर हम की करबै कि दबै डॉक्टर बा के। कनिया कहलकै रुकू थमि जाउ, एना केना लऽ जायब, कोनो कपड़ा तकै छियै मुँह बान्हि दै छियै। हो बाबू घर में कतौ तकलकै पुरना कपड़ा नहि मिललै, नया नया बियाह भेल रहे, ट्रंक खोलि के एकटा पीला ब्लाउज पीस घीच के फटाक से मटकूरी के मुँह बान्हि देलकै। घर बड़ा विदा भेल, जे जाइ छियै डॉक्टर बा के दऽ अबै छियै, क्लिनिक पर गेलै डॉक्टर साहब नहि मिललै, सोचलकै घरे पर डॉक्टरनी के दऽ अबै छियै। डॉक्टरनी गेटे पर में खड़ा रहे, देखलकै जे चद्दर तर में पीला कपड़ा से मटकूरी के बान्हल, तऽ सोचलकै छड़ा के बुझाइया बड़का बीमारी भेल छलैया जे हमरा घर वाला के इलाज से ठीक भऽ गेलै, ताहि दुआरे बुझाइया खुश भऽ कऽ दही पौर के दऽ गेल। डॉक्टरनी कैले खोलियो के देखतै, जाके सोझे फ्रिज में के राखि देलकै जे दही कनि बढ़िया जकाँ जमि जाय। डॉक्टर साहब साँझ में क्लिनिक पर से एलै, कहै छै हे ये बड़ जे भूख लागल ये, खाना में की बनौलौ ये? घर वाली तऽ केहने जे बुझिते छियै, कहलकै दौड़ जाओ आ तहिना सब दिन अबै छी पेट पिटैत, सैन छलैया खिच्चड़ बनलैया। डॉक्टर कहलकै हे निकालि के राखू, हम कल पर से पैर हाथ धोने अबै छी। हो बाबू जाबे डॉक्टर साहब गेलै कल पर पैर हाथ धोले, ताबे डॉक्टर थाली में खिच्चड़ निकाल चम्मच घुसिया टेबल पर के फिट कऽ देलकै। डॉक्टर साहब कल पर से एलै पैर हाथ धो कऽ खाना पर बैठले, दू बेर खिच्चड़ खींचै छै। ताबे याद पड़लै कहलकै हे हे खिचड़ी के 4 यार दही पापड़ घी अचार, अचारो देखै छी पापड़ो देखै छी घियो देखै छी, घर में दही नहीं है कि डॉक्टरनी के धक सिना याद पड़लै। तो कहै हे लोग ठीके कहै छै मौगी जाइत बड़ बिचर घोर रहै छै, तऽ देखियौ अहीं के कोनो रोगी के मन ठीक भेल छल ग, दही पौर के दऽ गेलै से ओहिना फ्रिज में रखल छै, अहाँ धीरे धीरे खाउ हम नेने अबै छी। ओ बाबू ई बिजली तऽ अपना बापो के नहि होइ छै। डॉक्टरनी जाबे दही लबै लए घर से घर गेलै बिजली कटि गेलै। डॉक्टरनी सोचलकै आब जे हम बिजली के इंतजार करबै तब तऽ खिचड़ी डॉक्टर साहब खींच देतै, अन्हारे में दहबै छियै। डॉक्टरनी गेलै फ्रिज खोलि कऽ, ठेकाने रहै कतऽ रहै मटकूरी, पटाक से उठौल चलि गेल, पहुँच गेल डॉक्टर साहब के टेबल पर में, नहि अहूँ देखलकै नहि तहूँ देखलकै, और पीला कपड़ा नोचि के फेंक देलकै आ 2 कटोरा डॉक्टर साहब के खिच्चड़ में। डॉक्टर साहब 2 बेर खींचैया, कहै छै ये दही तऽ बड़ा कलाल बुझाइया ये। हम बाबू इतने में बाउल बढ़ गेलै। डॉक्टर साहब पीरा उजरा दही तऽ कहिए है खिचड़ी में कतौ नहीं, सबटा पीरे पीरे। डॉक्टर साहब कहै छै हे आइ जाओ वहां सिद्ध कह देलियै जे मौगी के नाक नहीं हेतै तऽ गूं खैतै। Thank you. यदि नीक लागल हुए तो कमेंट करी, लाइक करी और शेयर करी। हाँ शेयर केनाइ कखनो नहीं भूली, शेयर करी। Thank you thank you thank you. चलू ठीक छै।